चाल देखी सापोला जाय। चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई। चल देखे सापोला जाय, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई। ककरो लेल नीक नहीं सदखन अदला है, साथ सा कोई बराय। चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई। दुर्गा दुर्गा चल देखे सापोला जाय, चले चलू देखा ले लुंगिया मिरचाई, चले चलू देखा ले लुंगिया मिरचाई। भेटन खुशी हिनका का विपत सा, उजरल काते को घर हिनकर अति सा। भेटन खुशी हिनका का विपत सा, उजरल काते को घर हिनकर अति सा। भेटन खुशी हिनका का विपत सा, उजरल काते को घर हिनकर अति सा। बुद्धि विवेक लज सबटा धो चटलै, हिनका लल सब की छुपाए। चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई। मोह कान मनुख सन जापे दुर्गा दुर्गा, चल देखे सापोला जाय, चले चलू देखा ले लुंगिया मिरचाई, चले चलू देखा ले लुंगिया मिरचाई। साटे जे हिनका सपनै दुर्दारू, बोल हिनक लागे करे जाधर कोरू। साटे जे हिनका सपनै दुर्दारू, बोल हिनक लागे करे जाधर कोरू। साटे जे हिनका सपनै दुर्दारू, बोल हिनक लागे करे जाधर कोरू। बचका रहब सब एहन मनुख सा, भेटने सौंसे छिछियाय। चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई। मुँह कान मनुख सन जापे दुर्गा दुर्गा, चल देखे सापोला जाय, चले चलू देखा ले लुंगिया मिरचाई, चले चलू देखा ले लुंगिया मिरचाई। मारुक जहर ई पिया बैछत बातक, सारे समाज परिवारो लल घाटक। मारुक जहर ई पिया बैछत बातक, सारे समाज परिवारो लल घाटक। मारुक जहर ई पिया बैछत बातक, सारे समाज परिवारो लल घाटक। अर छठ फसादक जर छठ दुष्टक, एहने के काहे कसार। चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई। मुँह कान मनुख सन जापे दुर्गा दुर्गा, चल देखे सापोला जाय, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई, चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई। चले चलू देखै ला लुंगिया मिरचाई। दुर्गा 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 या देवी सर्वभूतेषु शांति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या दुर्गा दुर्गा, जय गंगे जय गंगे जय गंगे। कार सबके आबि रहल अछि। आइ काल्हि एहि गामक तऽ भाग्ये बदलि गेल छै। रोज कियो ने कियो कार सँ आ कि जीप सँ अबिते अछि। आ ई मास्टर अछि जे नाक पर माछी नहि बैसा देत। हौ जी हौ, ए उमरे कार राखू ने, ए हाँ हाँ उमरे आ पोखरिक कात में लगा दियौ ने। हाँ ए सोझ इधर धरायल आबै छै। हाँ दुर्गा दुर्गा या दुर्गा आ या देवी सर्वभूतेषु। नमस्कार पंडित जी। अरे नमस्कार नमस्कार। आ कतऽ जेबाक अछि रघुनंदन मास्टर जी ओतऽ की? जी घू एक मिनट एक मिनट। घूटर घूटर बाबू ओतऽ। औ जी एहि गाम में घू आ टर माने घूटर तऽ मात्र हम ही छी। अपने के नहीं चिन्ह सकलहुँ। जी जी नमस्कार नमस्कार। चिन्ह नहीं औ सकल छी। जी ई नमस्कार नमस्कार तऽ कएक बेर भऽ गेल, परंच हम अपने के चिन्हल नहि। जी दरअसल में पहिल बेर भेंट भेल अछि। हम अपने के सार। औ जी अपने हमर सार कोना? औ जी हमर तऽ एकमात्र सार अछि फदन माने उदन बाबू, अररिया में पीडब्ल्यूडी में बड़ा बाबू छै। जी बड्ड पाइ कमाइ छै। बेटीक विवाह में 5 लाख टका खर्च केलनि। गाम पर तऽ कोठा तक पिटले छै। आ इएह 1.5-2 मास पहिने तऽ भेंट भेल छलै। कहै छलथि जे हम तऽ मात्र ईमानदारीक पाइ घूस में लैत छी, मुदा हुनकर जे साहब छथिन कोन दिन इंजीनियर तऽ कहै छलखिन हेँ। जी एग्जीक्यूटिव इंजीनियर। हाँ जी वएह वएह वएह। देखियौ हुनका विषय में तऽ कहै छलथि हेँ जे ओ तऽ 1 नंबर के घुसा छै। सरकारी सीमेंट बालू लोहा सब बेच कऽ खा जाइ छै। ठिकेदार सबहक तऽ खून चूस लै छथिन। हम तऽ कहलियै तें ने आइ काल्हि ब्रिज सब बनिते बनिते ढह लगैत अछि। घूटर बाबू ई सब कहै छलाह? उदन बाबू। औ जी ई सब तऽ पुदने बाबू कहै छलथि हेँ। हम कतऽसँ ई सब जाना गेलियै हौ। हौ जी आ देखी हमहूँ कतऽ भसिया जाइ छी। औ जी अपने जे कहैत रही सार से कोना यौ? जी अपने तऽ हमरा बाजऽ के मौके नहीं देल। खैर ई पत्र पढ़ल जाओ। अच्छा। जी जी। हौ जी हमरा कोनो चश्मा अछि जे पत्र पढ़ब? अपने पढ़ि नहि दियौ। प्रिय घूटर बाबू नमस्कार। जी नमस्कार नमस्कार। जी आ पढ़ल पढ़ल। पत्र वाहक हमर एग्जीक्यूटिव इंजीनियर दिवाकर बाबू छथि। जी अपने दिवाकर बाबू, असल में हम अपने के चीन नहीं सकलहुँ ने, तें अनाप शनाप बजा गेल। जी कोनो बात नहीं, आगू सुनाउ। हिनकर सज्जनता आ भलमनसाहता कोनो दोसर उदाहरण नहीं भऽ सकैत अछि। साहेब अपन बेटीक लेल मास्टर साहेबक भाई नरेंद्र पर कथा लऽ कऽ जा रहल छथि। नरेंद्र इनकम टैक्स ऑफिसर भऽ रहल छथि आ हुनको लेल एहिसँ बढ़िआँ आओर कोनो कथा नहि भऽ सकैत छै। हमर साहेबक बेटी रीता परम सुशीला गृह कार्यमे दक्ष एवं बीए पास छथि। कन्याक लेल हम गारंटी लैत छी। आशा अछि अपने ई कार्य संपन्न कराय पुण्यक भागी बनाउ। हमर साहेबक लग पाइके कोनो कमी नहि। कार्य भऽ गेला पर साहेब अहाँके उचित कमीशन देता। ई जे हमर एकमात्र सार से 1 नंबर के पाजी थिका, कमीशन देता। औ जी ओतऽ इहो ने कहि सकैत छलाह जे काज भेला पर अपनेक उचित आदर सत्कार कयल जाय। छी एकरा सएह बुझल जाय। औ जी, एकरा सएह बुझल जाय। औ जी की सएह बुझल जाय? अर्ध भऽ गेल। अब एतहि राखल जाओ। आब तऽ लक्ष्मी के आशीर्वाद भेट गेल। आब तऽ अपने के लेल किछु ने किछु तऽ करेटा पड़त। जी किछु ने किछु नहि, कार्य अवश्य भऽ जाय से करू। अहू जी, ई मास्टर बड्ड घाघ लोक अछि। कतेको लोक आबि कऽ घुमि गेल। हौ, आ किछु दिन पहिने तऽ मुख्यमंत्रीक भतीजी सेहो आयल छलैया, ओकर लोक ओकर भतीजीके लेल। ओहो, अच्छा, सुनै छी मास्टर साहब एकोटा पाइ नहि लेता अपन भाईक विवाहमे। औ जी दिवाकर बाबू, ओ मास्टर तऽ कहै छै सएह सबके, मुदा हम ने चिन्है छी ओकरा। एक नंबर के भीतर घुइयाइ छी मास्टर। मुदा अपने निश्चिंत रहल जाओ, अपने के काज हम देखै छी। अच्छा, एकटा बात तऽ कहल जाओ, अपने कते टाका तक गिन सकबै? जी पाई के चिंता नहीं कयल जाओ, काज कोनो कीमत पर करऽ के अछि। हुनका पाई कोनो कमी नहीं रहतै। आहाहाहा, से तऽ छैहे, से तऽ छैहे, मुदा तैयो कते तऽ? 15 से 20 लाख टाका लऽ लेत हमरा से। आधुनिक शॉर्ट बड़ विदाई, मोस्ट मॉडर्न, मोस्ट सोफिस्टिकेटेड। फौजी दिवाकर बाबू, एकटा बात कहू, अधलाह तऽ नहि ने मानब? नहीं नहीं, कहल जाओ। अपनेक विषयमे जे हमर सार कहैत छलाह से तऽ आब सत्य बुझाइत अछि। जी सब अहिना चलै छै, अपने काज पर पूरा ध्यान देल जाओ। आ 15 से 20 लाख टाका के लेल कोनो चिंता करबाक काज नहि। से तऽ हम बुझल, मुदा एकटा गप हमरा नहि परछायल। हौजी, अपने एतेक टाका गनि सकैत छी, एतेक खर्च कऽ सकैत छी, आ तहन ई दरिद्र छिम्मरि बड़ी अपन बेटीके लेल खोजैत छी। हँ हौजी, ई मास्टर आ ओकर भाय, ई दुनूके माथ पर 10 कट्टासँ बेसी जमीन नहि, रहबाक लेल एकटा छोट छीन टालीक घर, जाहिमे अपनोक रहबाक व्यवस्था नहि, ओहिमे अहाँक बेटी कोना के रहती? भौजी, मास्टर आ ओकर स्त्री ई कोना के पेट काटि काटि कऽ नरेंद्र के पढ़ेलक है, आ से हम की आ पूरा गाँव जनैत अछि। भौजी, हम तऽ कहब जे एतेक पाइमे तऽ यहाँ कोनो जमींदार घरक बेटा खोजितहुँ। डॉक्टर बाबू, अहाँ नहि बुझबै। ट्रेनिंग समाप्त भऽ गेलाक बाद नरेंद्र भऽ जेता इनकम टैक्स ऑफिसर, आ 3-4 साल बाद ओ हमरा एहन एहन 4-5 टा इंजीनियर के खरीद कऽ पॉकेट में राखि सकैत छथि। हँ, तते के ऑफिसर भऽ जातौ नरेंद्र। जी। सुआइत लोक सब एतेक मारि करैत अछि। परंच एकटा बात मुदा हमर मोन राखब जे साहब, ई 15-20 लाख टका वाला गप अहाँ ककरो नहि कहबै। हम तऽ यौ अहाँके काज ई 1.5-2 लाख टका में करवा देब। 15-20 लाख टका सुनि कऽ तो मास्टर पागले नहि भऽ जायत? गोर लगै छियै लोगिया में चाय पंडित जी। रे रे पगना, रे तोरा ने अपन मुंह सम्हारि के बात कर, नहीं तऽ कोनो दिन तोरा हम टांग हाथ तोड़ देबो, बुझलिए? ये बनू के पागल भऽ जेतै? तोरा ऐसा कोन छै रे के पागल भऽ जेतै? जना अपन काज कर ने। ए ए गलती भऽ गेल, माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ, गलती भऽ गेल, गलती भऽ गेल, माफ कऽ दिअ। जाइ छी, जाइ छी, ओना नहि भड़कू, जाइ छी, जाइ छी, जाइ छी, जाइ छी। जो ने तऽ जाइ छी, जाइ छी। ए लोनिया में चाय पंडित जी, एकटा बात बुझबे करब, यौ ई मोटर गाड़ी वाला पाहुन कतऽ चलि आया? रे तोरा ऐसा कोन छै रे कत्ता से लैया, ए कत्ता जेतै तो अपन काज करना। ए आ कहिए देब तऽ की भऽ जेतै? ये लागी ने तऽ सर बच। जाइ छी, जाइ छी, जाइ छी, जाइ छी, नहि भड़कू, जाइ छी, जाइ छी, शांत रहू। गोर लगै छी लोनिया मिरचाई पंडीजी। भगला कि नहि? असल में ई हमर सभक ई जौन बनिहार थी। हाँ हाँ, से हम बुझल, ठीक से बुझि गेल। परंच बड़ा अद्भुत संबोधन देलक अपने के वो लोहिया मिरचाई पंडीजी। ए, असल में गप एहन छै इंजीनियर साहब कि हमरा बाड़ी में बड्ड रास के लोंगिया मिरचाई फड़ैत अछि। सौंसे गामक लोक ओ लोंगिया मिरचाई तोड़ि तोड़ि कऽ लऽ कऽ चलि जाइ छै। मिरचाइए छै, ककरा मना करबै? लऽ जाउ लऽ जाउ, करू तऽ अहींके ने लागत। अच्छा कहलहुँ जे आब अबेर भेल जाइ छै, आ हमरो जे छै से नहा के एलहुँ हेँ, पूजा पाठ करबाक अछि, आ तकरा बाद जे छै से फेर मास्टर ओतऽ चलऽके अछि। हँ हँ हँ, अपने आ चलल जाउ चलल जाउ। अपने निश्चिन्त रहू, अपने के चिंता करबाक कोनो प्रयोजन नहीं। अरे अपने के काज तऽ हेबे टा करत। औ जी अपने के संग जहन घुटर छथि तब बुझि लियौ जे साक्षात दुर्गा छथि। साक्षात दुर्गा छथि आ कि लोंगिया मिरचाई? अपने तऽ हमर सारे जकाँ मस्खरी करऽ लगला। चली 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 चली। या देवी सर्वभूतेषु शांति रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै।